हमार बेटा गेल है दिल्ली कमाए, हमार बेटा गेल है दिल्ली कमाए, ढौआ पठैतै तऽ पायल गढ़ैबै, पायल गढ़ैबै गे हँसली गढ़ैबै, हमार बेटा गेल है दिल्ली कमाए। गदैया के दे एना एना कर, एना एना कर नचबै। केकर फोन अबै है? जमाई जमाई जा भौजी है। हेलो, हाँ ये भौजी बोलू ना, गोर लगै छी। गे दैया गे दैया, वहू लागी टेंशन लिअ पड़तै। ये करू ना अपना बेटी के बियाह, 50,000 रुपया हम देब। हाँ हाँ, हमर बेटा कमाइ है नहीं, दिल्ली में कमाई 50,000 के महीना। हाँ ये भौजी सुनू ना, कथी कहलिए बाप यहूँ के रह नहीं मजाके पर खाली धियान नहीं। ये भौजी ये अपना बेटा के अभी बियाह नहीं करबै, ये अभी बियाह करे के समय थोड़ी है। ये दैया के दैया ये देखते टोला पड़ोसा ई जिला जवार के लोग कि गांव वाली के बेटा के बियाह केहन भेलै। टोला पड़ोसा सब गोरा डीजे बजेबै, रथ मंगेबै, हेलीकॉप्टर सजा देबै अपना बेटा के। हाँ नहीं नहीं अभी नहीं करबै, नहीं नहीं हमरा नहीं हवे दान दहेज से मतलब। ये हमर बेटा अपने दिल्ली में कमाई है, एकदम हम कोठा पर कोठा पिटबै, बिल्डिंग बनेबै आ तब ये अपना बेटा के बियाह करबै। हाँ ये भौजी। ए जी। हाँ जी। और कितना दूर जाना पड़ेगा? अरे बाबा अब आपको ज़्यादा दूर नहीं जाना पड़ेगा। अभी जो पास वाला बस्ती दिख रहा है ना, यह तो हमार घर है। आप ये मुझे क्या पहरा दिए हो, मुझे अच्छा नहीं लग रहा है, मेरे को चलना भी नहीं आता है। देखिए ऐसा है कि आप तो शहर में रहते हैं दिल्ली में। हाँ। तो दिल्ली में तो वहाँ पे लोग दूसरा डिजाइन का कपड़ा पहनता है। हाँ। लेकिन ये गांव है हमारा मिथिला नगरी, यहाँ पर क्या करता है कि साड़ी पहनता है। मैंने आपको बोला कि साड़ी पहन लीजिए, लेकिन आप कह रहे हैं कि नहीं पहनूंगा, इसलिए मैं आपको ये सूट और सलवार दिया हूँ। थोड़ा देर एडजस्ट करना पड़ेगा जी। ओ गॉड, तूने मेरे को कहाँ फंसा दिया, कहाँ थे कहाँ चले आए। चलिए ना जी। मैं जानता हूँ आपको बुरा लग रहा होगा, पर क्या करूँ बाबू, थोड़ा एडजस्ट करना पड़ेगा आपको। आप ही के लिए तो मैं उधर से इधर आई हूँ, वरना मैं कभी भी नहीं आती। अरे जब हम दोनों प्यार करते हैं, शादी कर लिया तो एक न एक दिन तो आना। ये देखिए एक बात बताइए तो जी। जी। यहाँ पर गाड़ी वाड़ी नहीं मिलता है, ऑटो सोटो? मिलता है पर इसका टाइम टेबल नहीं है, कभी आता है कभी नहीं आता है, ऐसा सिस्टम है हमारे गांव का। सब बहुत खुशी से रहता है मिलके। यहाँ पर एक मेरा टाइम पास कैसा होगा, ये सोच सोच कर मेरा दिल घबराता है जी। ए जी। हाँ। ये क्या है? हाँ, हाँ, ये? हाँ। नहीं नहीं। ये क्या है जी? इसको पैर से ठोकर नहीं मारा जाता है। तो हाथ से मारना पड़ता है क्या? नहीं जी, ये हमारे गौ माता का चारा है, भोजन है उनका। ए, चलिए फिर चलिए ठीक है। सुनिए ना, बताइए आपको ना। कोई भी तकलीफ नहीं होगा मेरे गांव में। हमारा गांव के लोग अत्ते नीक है ना कि यहाँ के बड़ ख्याल राखत, आपका बहुत ख्याल रखेगा। मेरी माँ, मेरी माँ बहुत अच्छी है। मेरी सासू माँ? जी। तो अच्छा है जी। सुनिए ना, आपको मैं एक बात बताता हूँ। बताइए ना जी। दिल्ली में आप जैसे रहते थे ना, थोड़ा ओपन, प्लीज, ये गांव है, यहाँ पे सब चीज़ ढक के रखना पड़ता है, पूरा इज्जत प्रतिष्ठा लाज शर्म ये सब गहना है हमारे मिथिला का। ना रे बाबा ना, मेरे से ऐसा नहीं होगा जी, हम बता रहे हैं आपको। हम तो जीन्स लगाएंगे, टॉप लगाएंगे, ये जो आप बोल रहे हो ना सारे आरे लगाने के लिए, वो मुझसे नहीं होगा। हाँ इम्पॉसिबल है, इम्पॉसिबल। बाबू ऐसे नहीं बोलते। एक कहावत तो मालूम है, जैसा देश वैसा भेष। अब हम आ गए हैं दिल्ली से मिथिला, तो कन्वर्ट हो जाइए ना मिथिलानी नारी में। ठीक है, आप बोल रहे हो ना, आपके लिए मैं कुछ भी करने के लिए तैयार हूँ जी। चलिए चलिए। बहारो फूल बरसाओ, मेरा महबूब आया है। आराम से आराम से देख के चलिए, मेरा महबूब आया है। क्या मजाक करती। एते हवा बरसाइत बहैत रहै पूरा अंगना उड़ि पता चलि अबै है। कनिया, हे कनिया। हाँ काकी, आउ ना, कहू। कनिया ये हाँ। ई जे रोज रोज ये ना के बाहर से बढ़िया साँझ जे ओते दिन से कमाई छो विदेश आय, ई सब पक्का पिटवा लेबा त नहीं होता। ए काकी, अहाँ नहि जानै छियै हमरा कते कर्जा वर्जा भऽ गेल है, तऽ ओ सधती तब ने पक्का पिटबबै आय। आ ये कनिया, ओते दिन से रहै छो विदेश में, ये अभी तक ली कर्जा वर्जा नहीं फैर छैलो ह। आय हमर बेटा जे दिल्ली 6 महीना से कमाई है, सब कर्जा फर छिया देलिए आ देखै छह यह सब कीन लेने छियै हैं। ये काकी, इतने कमाई है तो ओहिमे खुश रह पड़ते नहीं आप। अच्छा छोड़ो उ बात सब। हाँ। कैला समाध देने छल हमरा दिया, कैला बोलैला हा से पहिले कह। ये काकी, अहाँ से एगो बात छले बतियाए के, तैसे समाज छले पठैने। आइ हे कनिया, तू जे समाध पठैला ह आ ई अपने से जे चलि जीता तऽ नहि होइतै? कते दूर हमर घर है। ये काकी, आबेला तऽ चलि अयती आ लेकिन कथी कहू, राति ने रही बोखार लागि गेल तऽ कमजोरी जकाँ महसूस भेल, ताहिसँ नहि एली, ताहि दुआरे समाधे पठा देलियै। काकी, अहाँके ओहि दुआरे बजेलियै, हमर एगो काकाके बेटी है, बहुते नीक है, पढ़लो लिखलो बहुते है, बुझलियै? अहाँके बेटा जोरे शादी भऽ जेतै तऽ दुनूके राम सीता जकाँ जोड़ी लगतै। एहि टोला मोहल्लामे एहन कन्या केकरो नहि रहतै। ये काकी, अहाँ जे दान दहेज मंगबै ने, ओ दै लए तैयार है हमर काका, बुझलियै? ये कनिया, हाँ। सही में जे मांगबै से देतै? देते नहीं काकी, अहाँके बेटा दिल्ली रही हवा, 60,000 के महीना कमाई, 50,000 के तऽ नहीं देतै? देबही पड़तै की। एना करो ना कनिया। हाँ काकी, कहू ना। अहाँ अपना काका के फोन कर हाँ। आ ओकरा कह मिला कर राख लागी। अच्छा। करबै हम की। अच्छा ठीक ठीक काकी, हम कहबै, आइए कहबै काका के। लेकिन एगो बात कनिया, अखन अपना बेटा के बियाह नहीं करबै, बुझलह कि ने? तू अपना काका के कहि दिह फोन करला जे कनि दिन रुकऽ के लेल, य अयतै दिल्ली से तऽ बियाह करबै। रुकेला नहीं कोनो भारी बात, हमर काका तऽ रुकबे करतै आ जहिया बियाह करे के टाइम अतै ने तऽ अहाँ अपना बेटा के दोसर ठमा नहीं बियाह कर लेब, एहन बात नहीं नीक होइ है। कनिया, गाम वाली तोरा जबान दै छो कि जब अपना बेटा के बियाह करबै तऽ तोरे काका बेटी से। सेहे काकी, काल्हि के दिन में अहाँ अपना बात जबान से नहीं पलट जायब। केहन बात बजै छ कनिया, हमरा पर विश्वास नहीं छौ तोरा? से काकी, उ बात याद कने रहब, अहाँ बिसरि जेबै कहूँ तब। नहि बिसरबै, जाइ छी हम घर में तलो नहि छी मारने। अच्छा ठीक कुत्ता है बिलाइ के काकी, सेहो उ बात डर। याद कने रहब। ठीक छै, याद है। जाओ, केहनो कऽ के तऽ गाँव वाली काकी के तऽ फसैली बात में, आ केहनो कऽ के एकरा बेटा से बियाह करेबे करबी, अपना बहिन के तऽ करेबे करबी। हाँ, हमरो नाम दुलारी नहीं, आब नहीं भेली बात। अब कितना दूर है? मैं कब से चल रही हूँ। अरे काहे टेंशन ले रही हो, बस आ गए हम। ये जो दिख रहा है ना, ये हमरे घर न है। तभी से बोल रहे हो ये देख रहा है ना, ये गांव है, ये गांव आते ही नहीं है ये गांव। बात ये ना रही है, ऐसा था क्या, मैं सोच रहा था कि मैं थोड़ा आपको पहले अपना गांव का जो ये सब है ना, खेत खलियान सब दिखा देता हूँ, आ तई के बाद अपना घरे लेके जाऊंगा। मैं नहीं जाऊंगी, मैं थक गई हूँ। अरे बाप रे बाप, सुनिए ना, ऐसे नहीं गुस्सा होइए, बस 2 मिनट और चलिए हमारे साथ, अपने ही घर में आ गए। चलते चलते मेरा पैर नहीं काम कर रहा है, अब आएगा तब आएगा, आता ही नहीं है घर, कभी पहुंचेंगे घर जी? अच्छा पैर दुख गया? अरे पैर दुख गया तो इसमें टेंशन का क्या बात है, आइए हम आपको गोदी उठा लेता हूँ। रहने दीजिए जी, आपसे नहीं होगा, गोदी उठा लेंगे, चलिए। आइए ना, आ देखिए ये सब जितना दिख रहा है ना, ये सब अपना ही है। शहर में जो आप आम खाते हो, हाँ, उसका पेड़ यही है। मैं पहचानती हूँ बाबा, इतना उन पर गवार भी नहीं हूँ, चलिए जी। ठीक है भैया। की हाल समाचार है भाई? ओ हमर तऽ ठीक छ, तोहर केना छ? चलि एलहन दिल्ली से? चलि एलियो, चलि एलियो, हमरो बड़ा शान के हो सब। आओ गाँव घर के कह। ओ सब बड़ बढ़िया। अकेला चलि एलहन ओते जल्दी? जल्दी कहाँ रे, 8-9 महीना पहले। आयो भैया, काकी तऽ कह कि 2-3 साल के बाद हेतै, अचानक 8-9 महीना पर केना चलि एलह तू? अरे हम चलि एली तऽ तोरा तकलीफ हो गेलो? हो भैया, तकलीफ के बात नहीं है, कते बढ़िया कमाई खटाई छल 50-60 हजार के महीना, तो झूठे के तोरा आबऽ के कोन जरूरी छल? घर द्वार बना लेता तकर बाद में अइतऽ। ए जी। हाँ जी। ये कौन है तभी से बक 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 कर रहा है? अरे ये हमारा भाई होगा, हमरे गांव का ही है। इस साला पागल है। ए जी, पागल के साथ क्या बात कर रहे हो? चलिए ना यहाँ से। अच्छा एक मिनट, एक मिनट। ओ भैया, कथी बतिया तोरा कान में कहै के है? ओ पागल, आँय? चलिए यहाँ से, रास्ता ना पिए, चलिए ना जी, क्या भैया। बहस कर रहे हो? ई के अरे है? भाई, हम तोरा बाद में सब बात बैठ के बता देब, बुझले? अभी हमहूँ परदेसे से आ रहल छी, घरो न गेल छी। तो चलि जी तो ई चुनरी तुनरी ओढ़ा के ला छै, जी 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 करे के है उ? है कह ने हमरा, हमरा कहि देबै तऽ की भऽ जेतै? अच्छा ठीक है, तोरा कहिए दै छी, एते जिद करे लगले। तोहर भौजी है, हमर घर वाली है, दिल्लीए में बियाह कर लेली, बुझले? हाँ। जल्दी जल्दी में सब हो गेलै तऽ केकरो न कहे सकलिए। आइ हौ। हाँ। ई बनमानुख के जे दिल्ली से उठा के लऽ एल हग, तोरा बुझाय अपना गांव समाज में एको दिन ई टिकता? साला उल्टा। ए जी, एक क्या बोल रहा है मेरे बारे में? एक मिनट। क्या साला- बकबक कर रहे हो आप? चलिए ना, आपको दूसरा काम नहीं है? हम ई सब एक नहि बुझै मिनट, छी कथी आप बजै थोड़ा छी अहाँ से। शांत रही। साला ज्यादा जे उल्टा बात कैले न बनमानो कभी तो हमरा घर वाली एकरा सन के पूरा गांव में है कोनो पड़लू नजर तोरा? ए जी, बनमानुक के मतलब क्या होता है जी? अच्छा छोड़ू। होता है? नहीं, गुलाब का फूल बोल दिया। साला बेवकूफ चोटा आदमी है ये। ए, बुझि गेलियै, तोहर बहू के तलवा चाटे वाला लोग भऽ गेल छ। हे, निकल। तारीफ करे वाला। निकल यहाँ सब से। बात बुझि गेलियै। चलिए ना पागल। जी। चलिए, आपके आने काकी गे, गाम वाली काकी, काकी गे, गाम वाली काकी गे, नहि सुनै छी हे? गे, के एते चिचियाइ है? बाहरा तऽ पहिने घर से या। कथी भेलै बौआ, बोल ना। घर में से निकलल नहि होइ छलो तऽ चिचियाइ छलियौ तऽ। रे, घर में नहीं रहै छै सुनाइत, कथी भेलौ कह ना कनी। गे काकी, कथी कहियौ तोरा, हम केना के कहियौ, बड़का जुलुम भऽ गेलौ। रे, कथी जुलुम भऽ गेलै? आइ कोन एहन बात, कनी कह न, कैला हकमै छै ओते? ए, कथी कहियौ तोरा, मालूम हौ बम बम भैया बियाह कऽ लेलकौ?